संस्कृति सभ्यता शिष्टाक शान अछि मिथिला। संस्कृति सभ्यता शिष्टाक शान अछि मिथिला। वेद ग्रंथ गीता शास्त्र में सर्वश्रेष्ठ महान अछि मिथिला। युग युगादि तीन भुवन में पैघ अछि अपन माटि पानि। युग युगादि तीन भुवनमे पैघ अछि अपन माटि पानि। लोरी सलहेस दीना भद्रीक स्वाभिमान अछि अपन मिथिला। लोरी सलहेस दीना भद्रीक स्वाभिमान अछि अपन मिथिला। उद्गार यादव सिरसियाजीक ई चारि पाँतिक संग नमस्ते नमस्कार साहित्यिक अभिवादन। अपने सब कार्यक्रम सुनि रहल छी साहित्य मिथिला स्टूडियोसँ। हम प्रस्तोता बिन्देश्वर ठाकुर, प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथिन आदरणीय IT engineer साहब कृष्णा कुमार मंडल जी। अपने सबके ज्ञातव्य अछि, आइ 2079 10 महीना 20 गते, तदनुसार 3 फरवरी 2023 साल। साहित्य मिथिला हरेक शुक्र दिन 8 सँ 8:45 धरि अपने सब मिथिलाबारी फेसबुक पेज, मिथिलाबारीक वेबसाइट, मिथिलाबारीक यूट्यूब चैनल पर सुनि सकैत छी। आजुक मिथिला साहित्य मिथिला के 21म एपिसोड अछि। एहि बाहेक अपने सब रेडियो जून तारा 103.4 मेगाहर्ट्ज गौशल्य महोत्तर गौशल्ला महोत्तरी, जनक नंदिनी एफएम 95.5 मेगाहर्ट्ज जनकपुर धाम, रेडियो मुस्कान 96.5 मेगाहर्ट्ज मिर्चैया सिरहा, तहिना रेडियो मलंगबा 95.6 मेगाहर्ट्ज मलंगबा सिरहा, सप्त शहीद रेडियो 102.1 मेगाहर्ट्ज जद्दूकाहा धनुषा से सेहो एक साथ सुनि सकैत छी। अपने सम्पूर्ण श्रोता लोकनिके फेरसँ हृदयसँ स्वागतम करैत अपने सबके एहि कार्यक्रमके शुरूमे जखन मिथिलाक सम्मानके बात अबै छै, मिथिलाक वर्णनके बात अबै छै, वास्तवमे त्रेता युगमे जखन श्री रामचंद्र जी अपन सासुर मिथिलामे आयल रहलथिन तऽ उनका सेहो एकटा प्रसंग बतबैत छै जे एक बेर मैथिलानी सब उनका गाली देलकै। चूँकि गाली तऽ मीठ होइ छै सासुरके ताहि हिसाबसँ, मुदा लक्ष्मणके नहि नीक लगलै। तखन ओ किछु क्रोधे करऽवला रहै तऽ जी उनका पकड़ि कऽ बैसा लेलकै, कहलकै ई सासुर छै आओर सासुरमे गारि देबाक सेहो अधिकार होइत छै। एखन मिथिलामे सेहो खूबसँ विवाह चलि रहलैए, छेका चलि रहलैए आओर एहनमे गारि सुनब सुनायब सेहो हमरा लोकनिक परम्परा अछि। तऽ कियाक नहि ईशा शर्मा जीके लिखल आओर कुंज बिहारी जीके कोकिल स्वरसँ गायल सुन्दर संगीत हमरा सासुरमे बड्ड मानदान होइए। तऽ सुनू अपने सब। हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। मिनटे मिनट सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जार जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जार जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। छोटकी साली रस के प्याली, आहा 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 आहा, छोटकी छोटकी साली रस के प्याली बहुत रस पियबैया, बड़की अपन आंचर लऽ कऽ थुथने पर लहरबैया। छोटकी साली रस के प्याली बहुत रस पियबैया, बड़की अपन आंचर लऽ कऽ मुँहे पर लहरबैया। तुमरो पाकल मोछ आहा आहा आहा, तुमरो पाकल मोछ अब जुआन होइया, हमरा सासुर में बड़ मानदान होइया, हमरा सासुर में बड़ मानदान होइया। ससुरक खैनी सासुक पीनी आहा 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 आहा, ससुरक खैनी सासुक पीनी खूब चोरा कऽ पीबै छी, सारक बीड़ी भेलै फिरी इएह भरोसे जीबै छी। ससुरक खैनी सासुक पीनी खूब चोरा कऽ पीबै छी, सारक बीड़ी भेलै फिरी इएह भरोसे जीबै छी। एखनो धरि घरे में आहा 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 आहा, एखनो धरि घरे में ओछान होइया, हमरा सासुर में बड़ मानदान होइया, हमरा सासुर में बड़ मानदान होइया। गरम कचौड़ी नरम पकौड़ी यहू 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 यहू, गरम कचौड़ी नरम पकौड़ी आरो मीट कबाब यो, घी मलिद्दा खाइते खाइते लीभर देलक जवाब यो। गरम कचौड़ी नरम पकौड़ी आरो मीट कबाब यो, घी मलिद्दा खाइते खाइते पेटो देलक जवाब यो। कहियो कहियो धोतिए में कोना कहिए बड़ लाज होइए, कहियो कहियो धोतिए में मैदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे जार जलपान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। जी, हमरा सासुर में बड़ मानदान होइए। अपने सब ईशा शर्मा जी के लिखल कुंज बिहारी जी के स्वर में सजल ई सुंदर सन गीत सुने छलहुँ। आशा करी अपने सबके नीक लागल है। एखन अपने सबके एकटा गजल सुनबैत छी। गजल लिख पठौने छथिन पुरन्दाहा मिथिला बिहारी नगरपालिका 2 धनुषा नेपाल से आदरणीय राम सोगारत यादव जी। राम सोगारत जी लिखै छथिन, कतौ हम कतौ आहाँ सेहो झुकियौ सरकार, कतौ हम कतौ आहाँ सेहो झुकियौ सरकार, तीत मीठ केर स्वाद कनि बुझियौ सरकार, कतौ हम कतौ आहाँ कनि झुकियौ सरकार। मूर्ति चोर अछि अहाँक गाम गल्ली आ घरमे। मूर्ति चोर अछि अहाँक गाम गल्ली आ घरमे, न्याय खोजब कतऽ किछु तऽ बजियौ सरकार। हँ हमर मोल नहि अछि एको टका एहिठाम, हँ हमर मोल नहि अछि एको टका एहिठाम, भ्रष्ट छै हजारक किछु भजबियौ सरकार। हड़तालक नाम पर स्कूलो सब बंद करैत छै, हड़तालक नाम पर स्कूलो सब बॉर्डरो सब बंद करैत छी, औंठाक छाप लेल किछु करियौ सरकार। तो अंतिममे लिखै छथिन, परदेशक भूमि भेलै गुल्लरि के फूल आब, परदेशक भूमि भेलै गुल्लरि के फूल आब, देशमे रोजगारक फूल फुलबियौ सरकार। कतौ हम कतौ अहाँ सेहो कनि झुकियौ सरकार, तीत मीठ केर स्वाद कने बुझियौ सरकार। मूर्ति चोर अछि अहींक गाम गल्ली आ घरमे, तेँ न्याय खोजब कतऽ किछु तऽ बजियौ सरकार। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय राम सुगारथ यादव जी के एहि सुंदर सन गजलक लेल। एखन के लेल पूनम मिश्र जी, पूनम मिश्र जी मैथिलीक सुप्रसिद्ध गायिका छथिन। हुनक स्वर नहि पसंद करऽवला शायदे बिरले लोक छथिन। तऽ कियाक नहि एकटा झमटगर गीत भऽ जाय, एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा से मंगा दिअ। सुनू और झूमू। आप सुन रहे हैं गंगा कैसेट की प्रस्तुति। एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिअ, एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिअ। हे सैया, हे सैया, हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिअ, हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिअ। एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिअ, एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिअ। हे सैया, हे सैया, हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिअ, हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिअ। साड़ी नहीं लहरै बूटी लहंगा लहरदार यो, साड़ी नहीं लहरै बूटी लहंगा लहरदार यो। हे सैया, हे सैया, हे सैया तोर पैया पड़ै छी चुनरी मंगा दिअ, हे सैया तोर पैया पड़ै छी चुनरी मंगा दिअ। आप सुन रहे हैं गंगा कैसेट की प्रस्तुति। अहाँ के बहिन के बोली हमरा ने सोहाइए, अहाँ के बहिन के बोली हमरा ने सोहाइए। हे सैया, हे सैया, अपन बहिन के गौना करा दिया। हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिया। चूल्हा चौका करते करते मन घबराइया। चूल्हा चौका करते करते मन खोबियाइया। हे सैया, हे सैया, हे सैया तोर पैया पड़ै छी सिनेमा देखा दिया। हे सैया तोर पैया पड़ै छी सिनेमा देखा दिया। एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिया। एतऽ के झुमका नहि पहिरब दरभंगा सँ मंगा दिया। हे सैया, हे सैया, हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिया। हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिया। हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिया। हे सैया तोर पैया पड़ै छी हीर बाजरा दिया। जी, एतऽ के झुमका नहि पहिरब, दरभंगासँ मंगा दिअ। ए सैया कनि पैया पड़ै छी हिरवा जरा दिअ। अपने सब पूनम मिश्र जी के सुंदर सन गीत सुनि रहल छलहुँ। अपने सबके जानकारी कराबी, साहित्य मिथिला विशुद्ध मैथिली साहित्य पर आधारित अछि और एहिमे नवसँ लऽ कऽ पुरान धरि नवतुरियाके विशेष ग्राहिता सेहो देल जाइत अछि। मैथिली कविता, गीत, गजल अपने सब एहि कार्यक्रम में पठा सकै छी। जेनाकि हम पछिला सप्ताह सेहो उद्घोष केने रही, हमरा सबके साहित्य मिथिला दिससँ एकटा पैघ सफलता कहि सकै छी, बाबा को ढाबा जनकपुरक एक उत्कृष्ट होटल, रेसिडेंटल प्लेस कहि सकै छी। ओहिठाम अपने सब विवाह व्रतबंध में सेहो बुक कऽ सकै छियै। ओहि बाबा के ढाबा दिससँ एकटा फ्री कूपन देल जायत एक गोटे साहित्यकार के, एक गोटे कवि के, जे एहि कार्यक्रम में अपन रचना पठेने हेथिन और उनका रचना पूर्णतः मौलिक और नीक हेतै। उनका सबके नाम हम कार्यक्रम के अंत में उद्घोष करबेटा करब। अपने सब सेहो जो एहि कार्यक्रम में अपन लिखल मौलिक मैथिली रचना, गीत, गजल या कविता पठाबऽ चाहै छी तऽ साहित्य मिथिलाक पेज पर या फिर मिथिलावारी फेसबुक पेज पर पठा सकै छी। हमरा सबके कमेंट बॉक्स में सेहो अपने सब अपन लिखल रचना पठा सकै छी। एखन के लेल एकटा कविता, जे कविता आदरणीय नेपाली भाषाक कवि छथि जनक कार्की जी, हुनकर नेपाली में लिखल कविता के हम मैथिली में अनुवाद केने छी। कविताक शीर्षक अछि अभिनय। एकदम शॉर्ट कविता अछि। हम फिल्म देखनाइ ओहि दिनसँ छोड़ि देलियै, हम फिल्म देखनाइ ओहि दिनसँ छोड़ि देलियै जहियासँ हमरा पता भेल जे एहिठाम बाजार, गल्ली, चौक आ जतऽ ततऽ लोकसभ बस अभिनय कऽ रहल अछि। हम फिल्म देखनाइ ओहि दिनसँ छोड़ि देलियै जहियासँ हमरा पता भेल जे एहिठाम बाजार, गल्ली, चौक आ जतऽ ततऽ लोकसभ बस अभिनय कऽ रहल अछि। मूल कवि छथि एकर जनक कार्की जी, अनुवाद हम केने छी। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय जनक कार्की जी के। और अपने सबके एकटा गीत सुनबै छी एखन के लेल, मुदा गीत से पहिने एकटा कविता। कविता लिख पठौने छथिन आदरणीय वीरेंद्र सिंह कुशवाहा जी। वीरेंद्र सिंह कुशवाहा जी लिखै छथिन, निराशो के हम छी दुनू बेटा, निराशो के हम छी दुनू बेटा, दीना भद्री नाम अइ हमर, बजबै छी हौ माइटक सेवा, तिरहुतिया पहिचान अइ हमर। निरसो के हम छी दुनू बेटा, दीना भद्री नाम अइ हमर। बजबै छी हौ माइटक सेवा, तुरहितुया पहिचान अइ हमर। बात जुइन करू धरातल के यौ, बात जुइन करू धरातल के यौ, मधेश भक्ति ईमान अइ हमर। मीठ लगैय मायक बोली, लोरीक सलहेश के मान अइ हमर। बुद्धि बुद्ध विद्यापति बंठा चमार, कारीक पजियारक गाम अइ हमर। नजरि उठावे क्यो सीता पर, नजरि उठावे क्यो सीता पर, जौं न्योछावर ई प्राण अइ हमर। गंडक कोसी कमला कोयला, गंडक कोसी कमला कोयला, दुधमती और बलान अइ हमर। झूझू नहि देख ई खड़क घर टहरा, झूझू नहि देख ई खड़क खड़क घर आ टहरा। चूह चूह दूरा दलान अइ हमर। निरसो के हम छी दुनू बेटा, दीना भद्री नाम अइ हमर। बजबै छी हौ माइटक सेवा, तिरहुतिया पहिचान अइ हमर। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय वीरेंद्र सिंह कुशवाहा जी के। वीरेंद्र सिंह अरनेमा गाँव पालिका के रहनिहार छथिन और खूब नीक कविता गीत गजल लिखै छथिन। युवा पीढ़ीक नीक स्रष्टा मानल जाइत छथिन। हृदय से धन्यवाद एहि कार्यक्रम में अपन सुंदर रचना पठेबाक लेल। एखन के लेल सुना रहल छी अपने सबके, नहि हमर मन लगैया नहि दिल हमर लगैया, सन्नू कुमार के स्वर में रहल ई सुंदर संगीत अपना सब सुनब। ला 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 ला। नै मन हमर लगैया नै दिल हमर लगैया, नै मन हमर लगैया नै दिल हमर लगैया, नै मन हमर लगैया नै दिल हमर लगैया। हरदम अबैया अब अही के ख्याल, हरदम अबैया अब अही के ख्याल। दिल हमर रानिए अही के करैया इंतजार। दिल हमर रानिए अही के करैया इंतजार। जब से अहाँ का देखलहुँ हम भऽ गेल अही सँ प्यार। कोना का अब रहब हम अही करू विचार। हो जब से अहाँ का देखलहुँ हम भऽ गेल अही सँ प्यार। कोना का अब रहब हम करू अही विचार। जब से अहाँ का देखलहुँ हम भऽ गेल अही सँ प्यार सनम, नै मन हमर लगैया, नै दिल हमर लगैया, नै मन हमर लगैया, नै दिल हमर लगैया। सुंदर अहाँ लगै छी बिना केने श्रृंगार, दुल्हा हम बन जाइब ये अहाँ रहू तैयार। हो फूलों से सुंदर अहाँ लगै छी बिना केने श्रृंगार, दुल्हा हम बन जाइब ये अहाँ रहू तैयार। से सुंदर अहाँ लगै छी बिना केने श्रृंगार, बिना केने श्रृंगार। नै मन हमर लगैया, नै दिल हमर लगैया, नै मन हमर लगैया, नै दिल हमर लगैया। जी, ने मन हमर लगैया ने दिल हमर लगैया, अपने सब सन्नू कुमार जी के स्वर में सजल ई सुंदर सन गीत सुनै छलहुँ। फेसबुक कमेंट में बहुत गोटे जुड़ि गेल छथिन। आदरणीय दिनेश कुमार जी लिखै छथिन, जय हो, बहुत सुंदर। जी, हृदय से धन्यवाद दिनेश जी। तहिना जय जय भऽ गेल वीरेंद्र जी कविता लिखै छथिन। जी अवश्य, हमरो बहुत नीक लागल आदरणीय वीरेंद्र सिंह जी के कविता। एम डी अशरफ रायन जी लिखै छथिन, नमस्कार बॉस। जी अशरफ जी नमस्ते, की छै हालचाल? दोहा से चलि एलियै गाँव की गाँवे में छियै? आदरणीय Lakshmi Narayan Mandal sir, Lakshmi Narayan sir wisdom English boarding school के प्रिंसिपल छथिन। विजडम इंग्लिश बोर्डिंग स्कूल सरावे कमला नगर पालिका में। ओ लिखै छथिन, जी नमस्ते, नमस्कार आर जे बिंदेश्वर ठाकुर सर, तहिना कृष्णा जी के हमरा साहित्यिक कार्यक्रम साहित्य मिथिला और ओहिमे वाचन कयल गीत गजल कविता सब खूब नीक लगैया, हम निरंतर रूप में सुनैत छी। हृदय से धन्यवाद आदरणीय लक्ष्मी सर के, अपने सब सुनि कऽ सहयोग कऽ साथ दै छी, ताहिके लेल हृदय से बहुत बहुत आभार। मिथिला बाड़ी, साहित्य मिथिला और ऑरेंजिक टेक्नोलॉजी के दिससँ सनातनी क्रांतिकारी पेजसँ आदरणीय दिनेश यादव जी लिखै छथिन, हँसि हँसि कऽ हम जिंदगी अहाँ पर कुर्बान केलहुँ, हँसि हँसि कऽ हम जिंदगी अहाँ पर कुर्बान केलहुँ, हे माँ मिथिला अहाँ पर निछावर हम जान केलहुँ, अहीँसँ हमर अस्तित्व, अहीँसँ हमर पहचान, अहीँसँ हमर अस्तित्व, अहीँसँ हमर पहचान, अहीं पर अपन समुच्चा जवानी के नीलाम केलहुँ, हम रही नहीं रही मुदा अहाँ सदैव रहू आबाद, हम रही नहीं रही मुदा अहाँ सदैव रहू आबाद, अपन तन मन धन सब माँ अहाँक नाम केलहुँ, करेज कुहकैत छल देख अहाँक बनल गुलाम, करेज कुहकैत छल देख अहाँक बनल गुलाम, तें बनि कऽ विद्रोही हम आजादीक ऐलान केलहुँ, हमर शरीरमे बसल छी अहाँ माँ करेज बनि कऽ, हमर शरीरमे बसल छी अहाँ माँ करेज बनि कऽ, सोनितक बुन बुनसँ माँ अहाँक उत्थान केलहुँ। और अंतिम शेर लिखै छथिन, हृदयक सब दरेग अपने करेजमे हम दाबि कऽ, हृदयक सब दरेग अपने करेजमे हम दाबि कऽ, नव भोरक आसमे जागि कऽ हम बिहान केलहुँ, हृदयक सब दरेग अपने करेजमे हम दाबि कऽ, नव भोरक आसमे जिनगी हम बिहान केलहुँ, हँसि हँसि कऽ हम जिनगी अहीं पर कुर्बान केलहुँ। हे माँ मिथिला, अहाँ पर निछावर हम जान केलहुँ। हृदय से धन्यवाद आदरणीय दिनेश यादव जी के एहि सुंदर और मर्मस्पर्शी गजलक लेल। आशा अछि अपने सब निरंतर रूप में एहि कार्यक्रम में गीत, गजल और कविता पठेबै। एखन के लेल चलैत छी विकास झा जी के स्वर में रहल सुमधुर गीत गुलाबी तोहर गाल गोरिया। तो अपनहु सब सुनू और झूमू। फेकल ही रख ले सबके फंसा का, आ चल गेल कलकत्ता गोरी, सबके तू लड़वा का। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा, गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबाल। दरभंगा में झुमका है रे लो, दरभंगा में झुमका है रे लो, झुमका है रे लो गे, झुमका है रे लो, जे झुमका पेलक, जे झुमका पेलक भ गेलै ओ नेहाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा। मधुबनी में बाली है रे लो, मधुबनी में बाली है रे लो, बाली है रे लो गे, बाली है रे लो, जे बाली पेलक, जे बाली पेलक भ गेलै ओ नेहाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा, गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा। पूर्णिया में पायल है रे लो, पूर्णिया में पायल है रे लो, पायल है रे लो गे, पायल है रे लो, जे पायल पेलक, जे पायल पेलक भ गेलै ओ नेहाल। गुलाबी तोहर गाल गोरिया, कर बादल कई बाबा। जी, गुलाबी तोहर गाल गोरिया विकास झा जी के सुमधुर स्वर में रहल अपने सब ई गीत सुनि रहल छलहुँ। आदरणीय दिनेश कुमार जी हाल दोहा कतार हंसपुर नगरपालिका 4 धनुषा सँ एकटा कता लिख के पठौने छथिन। किए करू दोसर पसान जे अपने बिरान होइ छै, किया करू दोसर पसान जे अपने बिरान होइ छै, दोसर के बात सुनि ओ बड़का बेईमान होइ छै। कतबो प्रेमक फूल किया नहि बरसा दी हम केकरो ऊपर, केतबो प्रेमक फूल किया नहि बरसा दी हम केकरो ऊपर, जँ अपने छोड़ि जाइए तखन जिनगी शमशान होइ छै, जँ अपने छोड़ि जाइए तखन जिनगी शमशान होइ छै। जी ठीके, जखन अपने छोड़ि जाइ छै तऽ जिनगी वास्तवमे शमशान होइत छै। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय दिनेश कुमार जी के एहि सुन्दर सन कथाक लेल। आश अछि अपने सब साहित्यिक मिथिला कार्यक्रम में निरंतर रूप में अपन रचना, गीत, गजल, कविता पठायब और हरेक सप्ताह बाबा के ढाबा कूपन फ्री में लऽ कऽ जायब। एखन के लेल जखन अपन छोड़ि जयबाक बात छै, शमशान भऽ जयबाक बात छै, तऽ चलू एकटा गीत सुनै छी मैथिलीके, कोना कऽ टुटलौ मोतीके हार, कोना उजड़लौ तोहर सिंगार, हमरे छकै छै हमर सजनी। सुनू ई गीत। कोना के टूटलो मोती के हार, कोना उजड़लो गे तोहर श्रृंगार, कोना के टूटलो मोती के हार, कोना उजड़लो गे तोहर श्रृंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, कोना के टूटलो मोती के हार, कोना उजड़लो तोहर श्रृंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे। हट छोड़ ना। केश तोहर छो उजड़ल उजड़ल, आँख के काजर ले भूरल भूरल, केश तोहर छो उजड़ल उजड़ल, आँख के काजर ले भूरल भूरल, थोरक लिपस्टिक घसायल बुझाई छो, तोहर की जाइ छो, ठोरक लिपस्टिक घसायल बुझाई छो, गालक लाली मुरझायल बुझाई छो, ककरा से मिललो तोहर नैना गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, कोना के टूटलो मोती के हार, कोना उजड़लो तोहर श्रृंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे, हमरे ठकै छै हमर सजनी गे। जी अपने सब सुनि रहल छलहुँ कोना के टूटलो मोती के हार, सुंदर सन मैथिली गीत। अपने सबके जानकारी कराबी, अपने सब सुनि रहल छी कार्यक्रम साहित्य मिथिला। साहित्य मिथिला के 21म एपिसोड में छी अपना सब, और अपने सब ई कार्यक्रम हरेक शुक्र दिन 8 से 8:45 धरि Mithilabari Facebook page, YouTube, website, तहिना रेडियो जुनतारा 103.4 मेगाहर्ट्ज गौशाला महोत्तरी, जनक नंदिनी एफएम 95.5 megahertz Janakpur Dham, radio Muskan 96.5 megahertz Mirchaiya Siraha, radio Salhes 88.8 megahertz Bhaluwahi Siraha, radio Malangwa 95.6 megahertz Malangwa Siraha, तहिना रेडियो सप्तशहीद 102.1 मेगाहर्ट्ज जदुकहा धौनसा से एक साथ सुनि सकैत छी। अपने सब एहि कार्यक्रम में मिथिला बारीक फेसबुक पेज पर या फिर पर्सनल मैसेजमे अथवा साहित्य मिथिलाक पेज या मैसेंजर बॉक्समे सेहो अपन लिखल रचना पठा सकैत छी, या फिर कार्यक्रममे कार्यक्रमके समय अवधिमे हमरा सभक कमेंट बॉक्समे कऽ कऽ सेहो अपने सब पठा सकैत छी। देखते देखते हमसब कार्यक्रमके अंत अंत दिस छी। अंतमे रामकिशोर शाह जी कविता लिख कऽ पठेने छथिन। रामकिशोर शाह जी के एकटा कविता अछि समय। रामकिशोर शाह जी के कविता, यद्यपि हमसब अंत अंत दिस छी तऽ कृपया कऽ कऽ हमरा सबके समय पर सेहे पठा देल जायत से विनम्र आग्रह करैत छी। और ई कविता हमसब अगिला सप्ताह निश्चित रूपमे सबसँ पहिने वाचन करब से वाचा करैत एतेक देर धरि प्राविधिक रूपसँ सहयोग केनिहार आदरणीय प्राविधिक मित्र इंजीनियर साहब कृष्णा कुमार मंडल जी के हृदयसँ धन्यवाद दैत, यद्यपि एकटा महत्वपूर्ण सूचना जे आजुक कार्यक्रममे रचना कविता गीत गजल पठौनिहार सब गोटे के हृदयसँ धन्यवाद दैत आजुक विजेता कही, विजेता तऽ यद्यपि की कहब, एकटा जे ओहि सबमे सँ हमरा सबके दिलके स्पंदन कऽ देलक और आशा अछि जे अपने सबके सेहो खूब नीक लागल होइत। आदरणीय वीरेंद्र सिंह कुशवाहा जी, वीरेंद्र सिंह अरनामा नगरपालिका के रहनिहार छथिन और उनकर कविता खूब नीक छल। तऽ बाबा को ढाबा दिससँ एकटा फ्री कूपन उनका मैसेंजर बॉक्समे या फिर ओ प्रत्यक्ष रूपमे सेहो एहिठाम हमरा सभक स्टूडियोमे आबि कऽ लऽ सकै छथिन और हुनकर फोटो तथा ओ कूपन हम हुनका पठा देबै और आशा अछि जे अपने सब एहिठाम आबि कऽ या फिर मैसेंजर बॉक्ससँ संपर्क कऽ कऽ लऽ लेब। एखन के लेल हमसब समय बहुत बेसी भऽ गेलाक कारणे विदा चाहैत छी। तऽ चाँद के टुकड़ा अमित झा रिया झा जी के, अमित झा जी रिया झा जी के स्वर में रहल चाँद के टुकड़ा छोड़ैत एहि कार्यक्रमसँ प्राविधिक मित्र संगे हम प्रस्तोता बिंदेश्वर ठाकुर सेहो विदा लैत छी। बेस तऽ शुभरात्रि। के कहे केहन लगे गोरे मुखड़ा तो है, के कहे केहन लगे गोरे मुखड़ा तो है, चान लगे अजना है सनम टुकड़ा तो है। एक हजारों में ओ आछी सजना हमर, एक हजारों में ओ आछी सजना हमर, नाम ले अहाँ के साजन कंगना हमर, एक हजारों में ओ आछी सजना हमर। आँख में बस ख्वाब तो है हम सजने छे, दिल के नगरी में तोरे मूरत हम बसेने छे। हो आँख में बस ख्वाब तो है हम सजने छे, दिल के नगरी में तोरे मूरत हम बसेने छे। सात जन्म तक उठायब नखरा तो है, के कहे केहन लगे गोरे मुखड़ा तो है, के कहे केहन लगे गोरे मुखड़ा तो है।